सम्पूर्ण राज्यवासीके, मिथिलावासीके हम राम कुमार झा बबलू हिन्द जन स्वराज पार्टीके तरफसँ नव वर्षके हार्दिक शुभकामना दैत छी आओर अहाँ सबके सुखी, उन्नत, शान्त आओर समृद्ध जीवनके कामना करैत छी। बन्धुगण, मित्रगण, साथीगण, माता बहिन, सब गोटेसँ अनुरोध जे जानकी चैनल अहाँ सब जनके समस्याके उठा रहल छथि, मिथिलाके आवाजके ऊपर तक पहुँचा रहल छथि आओर जनताके समस्याके लऽ कऽ सतत संघर्ष कऽ रहल छथि आओर सत्य खबर जे पत्रकारिताके गरिमा आओर सिद्धान्त छियै ताहिके तहत सच्चाइके लेल जे छै से संघर्ष करै छथि। सच्चा समाचार अहाँ सबके देखबै छथि आओर अहाँ सभक सच्चाइसँ सरकार आओर समाजके अवगत करबै छथि। समाज आओर सरकारके बीचमे ई सेतुके काज कऽ रहल छथि, ई जन आवाजके काज कऽ रहल छथि। ताहि दुआरे अहाँ सब जनसँ निवेदन जे अधिकसँ अधिक संख्यामे जानकी चैनलसँ जुड़ी आओर संवाद, एकर संवाद सेवाके लाभ लिअ, सूचना सेवाके लाभ लिअ आओर एकर फॉलोअर बनू। यह अपने सबसे निवेदन और शुभकामना के संग हम अपना वाणी पर विराम दै छी।